थोड़ा बच के रहे आज। सुनू, हमरा शॉपिंग पर जेबाक ये, काल्हि जे हम 5000 रुपया देने रही ना, से दिया हमरा। ओ तऽ उठि गेलै। उठि गेलै मतलब? अहाँके ने कोनो पाइ राखले देबाके नहि चाही। अहाँके जखने कोनो पाइ दै छी ने, अरे अहाँ तखने बाबा, खर्चा करै पुछियौ छी। तऽ सही पहिने, कहाँ उठि गेलै? अच्छा, कतऽ उठल पाइ? अरे, काल्हि रातिमे हमसब दोस्त सब बैसल रहियै ने पार्टी करऽ लेल। हँ, तऽ? तऽ ओहिमे से एगो दोस्त कहलकै, जेकर कनिया सबसँ सुन्दर हेतै हैं? सेहा बिल भरतै। तऽ सब जन अपन मोबाइलमे अपन कनियाके फोटो निकाललकै, हमहूँ निकाललियै। आब की कहू, अहाँ सबसँ सुन्दर छलियै तऽ हम की करितियै? खामोखा हमरा बिल भरऽ पड़लै ने। अरे, कोनो बात नहि। अरे, होइत रहै पाँचो छै। हजार चलि गेलै। अरे, कोनो बात नहि, अहाँ हमरा से 5000 रुपया लऽ लेब। एते अहाँ अथी क्या करै छी? टेंशन नहि लिअ, अहाँ हमरा से 5000 रुपया लऽ लेब। बेर बेर पूछैया हमरा से कनिया, कतऽ नुकेलहुँ रुपैया यौ? 5000 रुपैआ। कतऽ नुकेलहुँ रुपैया यौ?